एना नहीं खड़ा रहियो। बन जाओ, छाप गला बन जाओ। कथी ला जाइ छी कतौ? अले पानि छूटि गेलै। ई बारिश नहीं होय वाला छै, झूठो के अहाँ सब के डरा रहल है। कहल गेल छै। बन जाओ, शांति पूर्वक देखै देखे छियै दुनू के मोहब्बत करने वाले, जब आनंद लिया। मोहब्बत करने वाले आंखों से आंखों की बात समझ लेते हैं और सपनों में मिल जाए तो मुलाकात समझ लेते हैं। अरे हम दोनों ये जोड़ी सुनाला। के साथ रोता तो आसमां भी इस धरती के लिए, रोता तो आसमां भी इस धरती के लिए, इन आंसुओं को लोग बरसात समझ लेते हैं, बरसात समझ लेते हैं, बरसात समझ बैठ लेते हैं। जाओ अपने सब। यो भैया छाप खला कथी ला छी यौ? बैठ जाओ ना। अले अखन तऽ पूरा लाइट बाकी छै आ पूरा बात बाकी छै। उ दियोरवा भैंसुरवा सब अहीं के बात सुनता, हमर नहीं सुने छथिन। तऽ काकी हमर सब तऽ दियादनी सब सुनथिन, काकी सब सुनथिन की ये? अरे बैठ जाओ। ई पानि नहि आबै वाला छै। हाँ तऽ कहलहुँ। हाँ तऽ हम कहाँ छलियै? हाँ, उल्टी होय नहि, माथा में चक्कर भेनाइ और खट्टा मीठा खेनाइ। उ तऽ बहुत ज्यादा खट्टा अले मीठा चलू। बहुत ज्यादा खाय के मन करै छै। अहाँके पता है हमरा गाँव में एगो फूलचंद काका छै। अच्छा। ओकरो पुतोह के जे पेट में धिया पुता छलै तैये 3 गो लक्षण केने छलै, यानी कि अहाँके पेट में धिया पुता या। माय गे माय, हाँ। केना कहते कि हमरा पेट में धिया पुता है? पहिने इधर आइए। कथी? इधर आइए। अरे पहले छत छत बताओ, अहाँके पेट में धिया पुता या? बात यह नहीं कि हम अहाँके केना कहि दू कि हमरा पेट में सही में धिया पुता छै। अने तो नहीं बहिनी, यानी कि अहाँके पेट में छै में धिया पुता या? हाँ सही में छै। मतलब अरे वो बात यह छै, यह छै कि गलती से मिस्टेक प्रेम भेलै, प्रेम बच कलू, बच कलू बाबू हो छहो दला हम क्या काला कई अके पतिए तई अचे कला का पई हुई है लतिए तई ओ बाबू हो छहो दला के माय के। गान चौली जब तोला पेट पहले से चलो दिया पुता तोला पहले से चलो तो हमर जिंदगी किया बर्बाद के लगा। अरे देखो अहाँ कानू ने पहले हमर बात सुन लिय, तेकर बात जते काने के होत ओते कानब। हम ना अपना मर्जी से अहाँ से बियाह नहीं केलौ। तो केंगना मर्जी छे? ऊ हमरा ना अहाँ से शादी करवा देला ऊ, अरे वो पंडित जी। पंडित जी? हाँ, किया कि पंडित जी के बच्चा हमरा पेट में छै। ना ये हो नहीं सकता है। लेकिन यह भेल छै। ये हो नहीं सकता है। अगर जरा पंडित जी ऐसा बात किया है तो उसको हम फोन करके कट के जगन बजाते हैं। अगर हमरा बात पे झूठ लगे तो हमर बात अहाँ के तो हिनका सबसे पूछ सके छियै। लुकिए लुकिए, हाँ भैया कल मोबाइल, हाँ मोबाइल दे हमरा आ जान के कहते हम दिखा दे छियै। छोड़ी जोगा गाल भाई फोन ने उठा लालिया पंडित माँ कत्ता गुप्ती मारने या छेने जाए। हेलो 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 हेलो। अरे केसर भगला छै फोन करे छै बेर बेर रख लाग दिए। हाय हाय हम अगरंग लाग नै छी पंडित जी आओ। के बतै छै रे? अले हम चूना लाल जकल बियाह कला देले। ए जजमान। हाँ। की बढ़िया छै ने यौ? अगल अहाँ के छई छला मत में के या त अहाँ जते जल्दी हुआ ओते जल्दी हमला नंगाओ। हम अखन नहीं आब, हम एगो के श्राद्ध कराबै छियै। हाय त या कंते हम गुंडा के भेजै छी, गुंडा भिलमा दे मुचमुंडा बना देत अहाँ के। हम श्राद्ध को अबै छी। हाय श्राद्ध त अहाँ के हम क दे, पहिले यहाँ वहाँ त। अच्छा किछु दिअ चाहै छियै अहाँ की? ओना कहबै पंडित जी के त नहीं आबि सकैया, हाय किया त लोभी पंडित है, एकला कोनो न कोनो बहाना करे पड़ा। हाँ, हो जाऊ अहाँ के दै ला चाहै छी। देखियौ हमरा जे छै ने हाँ। पहिलो ठमाल देब। कथी? हमरा गाय जे देब ने से पहिला पहिलो उठ देब। अच्छा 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 ठीक छै। सब बूढ़ गाय के दान कऽ दै छै आ ओ बुझू हमरा कोनो काज के नहि रहैया। अहाँके पहिलो ठे देब लाखो। अच्छा अबै छी। हाँ अने अच्छा ना। हाँ अपने के खोजे है पहिलो आ हमला बाहर बियाह मोगी छै बियाह करा देलक। हाँ आए जब कहियो तो तोली बैठी आई आबै जा आई पंडित माँ के हम की कहले छियै। ताली भैया ताली, जोरदार ताली, जोरदार ताली। तुमको तो फिट कर देंगे हम। अरे जजमान, जजमान छियै। हाँ हाँ। अरे देखा है पहली बार बौका के बहू के साथ प्यार। टिंग तरा तरा टिंग तरा तरा टिंग तरा तरा टिंग तरा। देखा है पहली बार बतहा के बुआ है प्यार। टिंग तरा तरा टिंग तरा तरा टिंग तरा तरा। हे, बाजा रोको। कहाँ छै? हेलो, हेलो। हमरा तऽ देखाए नहि रहल यऽ माल। हेलो। आय सूचना एक एक मिनट रुकू। ऋतिक कुमार नाम का लड़का है। केना छी? ऋतिक कुमार नाम का लड़का है, 7 साल का, कुर्सों का रहने वाला है। अगर किन्हीं भाई बंधु को मिले तो पूजा समिति के कार्यालय तक पहुंचाने का कष्ट करेंगे। और एक शुभंकर कुमार नाम का लड़का जो 6 साल का है, बगल में सामने वाली उसकी घर है, वो 2 मंजिला मकान उसका है। पिताजी का नाम सुभाष कुमार देव है। अगर किन्हीं भाई बंधु को मिले, 6 साल का बच्चा मिल गया, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। और ऋतिक, ऋतिक अगर किन्हीं भाई बंधु को मिले तो पूजा समिति के कार्यालय में पहुंचाने का कष्ट करेंगे। बहुत बहुत धन्यवाद। बुझाइ है कि आई दिन खराब है, जखने हम अबै छियै कि भांगट कोनो ने कोनो लागि जाइ छै। पंडित जी। हाँ जजमान। अहाँके रखल मोछी लगा कऽ। हाँ। आधा मोछिल का। हाँ। आ बीच चल अहाँ पर अहाँके छोड़ि दू। आय ई मामला गड़बड़ बुझाइया। की जजमान कहि रहल छी अपने यो? आय आय खबरदार। आय आय क्या जाता? आय की कऽ रहल छी हमरा यो? आय दिल्ली मांगी के आप हमारा कपाल में छाट दिया, क्यों छाटा? कथी कहलियै? अरे ढीली पेटी मौगी के हमरा कपाल में किया छाटा लियै? एक मिनट, कही एकरा पता लग गेलै कि तू पेट से छही? अरे हाँ सब पता लग गेलै। बात ई है ने अहाँ छोड़ कर गेलियै, मर्दबा तर फरियाल छलै, हमरा लग घर में गेलै तखन त उल्टी भ गेलै। तो उल्टी भ गेलै त कहि दी मच्छर आबि गेलै लाइट पर से। अरे हमरा झूठ नहीं बाजल जाइया। आइ पंडित जी। हेतै बा, होतै बा, आब की हेतै हो? ई त जजमान पीछे पड़ल छै। जजमान हमरा झाड़ा लागल ये, हम अबै छी यौ। हो जे छौली हलवा थे बात घुचा देब घर में, समझ लिया? हम झाड़ा फिरने अबै छी यौ। जजमान हमरा बाबा सिर है, बाबा सिर है, हमरा छोड़ दिया नहीं यौ। अयो हमर बियाह ने हो चले जाए के मतलब कि ये पेट वाली मौगी से बियाह करा दे हमरा। आय हमरा चाहते एते गद्दारी किया के? हां बाद में किछु होई कंपनी ओकर गारंटी नहीं लै छै। अहाँ के नहीं पला जाओ। आय की अहाँ के नहीं पलट गारंटी की? अहाँ जब तक हमरा कोनो समाधान नहीं निकाल देब तब तक हम छोड़ब नहीं। देखियो बान्हल घर आ जनमायल बेटा भाग वाला के नसीब में होई छै। अहाँ दुनिया के सबसे फर्स्ट हैंड छी जकरा नसीब में ई चीज भेलै हन। सही में? सही में। देखियो इतिहास में जखन कहियो किताब लिखेतै त पहिला पन्ना में चुन्नेलाल के नाम हेतै। हाँ नौ तो लिखे यो पंडित जी। हाँ। ये बात तो नहीं सोचलिए। हाँ अब जे इतिहास में पहला पन्ना पर हमार नाम लिखे थे। हाँ। हम एक्सेप्ट कर ले छी, हम अपना लेलहुँ एहि बहू के। अपना लेलहुँ ने? भगवान भगवती अहाँ के जे छै से साले साले दूगो के धिया पुता दिए। अरे पंडित जी, आय। अहाँ तो एगो दऽ देलियै, आब काय को देतियै? जा गड़बड़ा गेलै। अखनो कहै छै, ला चलू ने अपना साथे। आँय। अरे अब हम ना छाते नहेगा। अहाँ के साथे? चलू भगवान भगवती करे अहाँ दुनू के दिन जे छै से बढ़िया से कटे, केनाहितो के पीछा छूटल। हे भगवान। पंडित जी। आ हा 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 हा। पंडित जी। चलै छी, राधे राधे, भागत दिया बाधे बाधे ये। जोरदार ताली, जोरदार ताली भैया, जोरदार ताली। नाम लिया ना। हाय अपने एक सब बेर बैस हमर जाओ। नाम ल लिया आ चलू दुनू गोटा जाओ हनीमून पर। अच्छा अपने सबसे गुजारिश निवेदन आग्रह कि अपने सब बैस जाओ, अहाँ के साथे कोई खास पानी नहीं भर रहल छै। चलो जी भाई हल्का फुल्का छै, की खत्म करबै भऽ जेतै। आप? आय सुनलिए ने पंडित जी हमरा की कहलकै? बान्हल घर आ जनमायल धिया पुता नसीबे बना के मिले छै। उया भाग वाला हम छियै, हमरा मिले। हां हां। आब की करू? चलू। चलू। चुनालाल जी, तेरे हंसी का हिसाब कौन करेगा, तेरे गलती का माफ कौन करेगा, या खुदा।